सुनऽ हम तोर प्यार समझऽ पकड़ै चाहै छियौ, तू बात समझे के कोशिश कर लाली। कहि रहल छी ना। हम तोरा से सच्चा प्रेम करै छियौ। तेरी मोहब्बत ने दिल में मकान हो मेरी जिंदगी में तुम बाहर बनके मेरे दिल में यूं ही रहना। तखने मिल के गेली हँ लाली, फेर अचानक आइ हमरा दोबारा किया फोन केलकै है, पता नहीं की बात है। नहीं बात मंगला आबि गेली। जरा गेली ना। हाँ, एक बात हमरा समझ में नहीं आबे है। की? तुरंते तऽ मिल के गेल रही 2-3 घंटा पहले। आ फेर केना एलही मिले ला? हमर मर्जी, हमरा जहन जहन मन होतै, जतऽ जतऽ मन होतै ओतऽ ओतऽ भेटबै। अरे तोरा लिए तऽ दिल जान सब हाजिर हो। हाँ। हाँ। दोबारा हम एहि लए भेटलियै या कि हम सोचलियै कि अचानक से हमरा मन में ख्याल आयल कि सब दिन तऽ अहिना भेटबे करै छियै, आइ सिन्दूर लऽ के जाइ छियै, आइ हमर दुनूके बियाहे भऽ जाय। जब संगे जिए मरे के कसम खेने छियै तऽ मांग में सिन्दूर रखला से की भऽ जाइ छै? आइयो रखी के छै, काल्हो रखी के छै की। लेकिन एते बड़का फैसला तू केना लऽ लेली अकेले? फेर तोर माय नहि कुछ कहतौ? अरे दिलो जान से हमहूँ अहाँके प्रेम करै छी, अहूँ हमरा प्रेम करै छी, ताहिमे माय बाबू की करतै? जिंदगी हमरा अहाँके जियके छी ने की? अरे जाहिमे अहाँके खुशी है, बस हम सब काम करे ला तैयार छी। हाँ। हाँ, अरे अहाँ तऽ जे कहबै से हम करे ला, एहि दुआरे कि अहाँके हम दिल जान से चाहै छी। तऽ और अहाँ बिना हम जी नहि सकै छी आ हम अहाँ बिना मर नहि सकै छी। सुन ना। हाँ। लेकिन चोरा के अगर शादी कऽ लेबै, मानि लियौ कोइ मांग अहाँके भरि देब, फेर अहाँके माय बाप कहीं दोसर जगह बियाह कऽ लेत तऽ फेर की करबै? ओहि समयमे मायके कहि देबै कि हम अहाँसँ प्रेम करै छी आ तकरा बाद माय बाबू हमरा खूब धूमधामसँ अहाँ संगे बियाह दान कऽ देतै। सच्चे? हँ, मजबूर भऽ जेतै ने, कियाकि हम एकेटा बेटी छी, जे कहबै से माय बापके सुनऽ पड़तै की। तऽ लिअ ने, आइ हम दुनू पति पत्नी भऽ जेबै, गर्लफ्रेंड आ बॉयफ्रेंड से की। अरे अहाँके खुशी के लेल तऽ हम कुछ भी करे के लेल तैयार छी। जते हम अहाँके चाहै छी ओते दुनियामे कोइ ककरो नहि चाहैत हेतै। आब हम दुनू घरवाला घरवाली भऽ गेलियै की। अब लाबू, बस एतबे काज ला अहाँके बजेने छलहुँ हँ, कियाकि हम दुनू आब एगो अइसन गाँठ बन्ध गेलै, अइसन गाँठ कि ई गाँठ नहि खुलतै आ ना हम दुनू जुदा हेतै। अरे जुदा तऽ जिंदगी में नहि भऽ सकै छी। हम दुनू अगर मरियो जेबै ना तऽ मरला के बाद भी जुदा नहि कर सकै कोई, हमेशा दुनू गोटा साथे रहबै। लिअ, आइ अहाँ खुश छी कि नहि छी? एकदम बहुत खुश छी। हाँ। अहाँ से ज्यादा समझियौ कि हम खुश छी। हाँ। हाँ। कियाकि हम दुनू अंदर दिल से एक दूसर के प्रेम करै छी ने की। हाँ। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। तू भी मुझसे प्यार करे, तू भी मुझसे प्यार करे, काश वो दिन भी आए। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। लाली। हाँ। हम तो तोहर मांग भरि देलियो, लेकिन ई सिंदूर के कीमत तू बुझिए, बुझली ना? ई चुटकी भर सिंदूर मांग में भरि देलियै तऽ ई ई नहीं समझिए कि सिर्फ सिंदूर, भले 2 रुपया में बिकाय है, लेकिन एकर महत्व बहुत है। एकरा लेल अहाँ बेफिक्र रहू। से कियाकि आइ से हम अहाँके घरवाली, अहाँ हमर घरवाला भेली। सच्ची? सुन ना। हाँ। तोर मांग तऽ हम भरि देलियो, हाँ, लेकिन एकर लाज तोरा रखे पड़तो। भले सिंदूर 2 रुपया में मिले है, लेकिन जब मांग भरा जाए ना तो ओकर बहुत जन्म जन्म तक रिश्ता बन जाए है। तऽ एकर तू लाज निभैहे। हम तोरासँ शादी केली हँ, तू हमर पत्नी भेली हँ। ई नहि तोहर माय बाप दोसर जगह बियाह करतौ तऽ तू दोसर जगह बियाह कऽ लीहे। सुन एहन कहियो नहि भऽ सकै। आ तू सिर्फ हमर छी, हमर अभी। अगर हमर सिवा अगर दोसरके भेली तऽ जीते जी हम मरि जेबौ। एहन नहि बाजू, एहन कहियो नहि हैत। बस से है ना? हाँ। खाओ तो हमरा माथा भात के कसम। अहाँ शपथ कहै छी, एहन कहियो नहि हैत। हमर सिवा केकरो नहि ने होबै? ककरो नहि। ठीक। साथ जियऽ मरऽ के कसम खेने छियै ने। ठीक ठीक ठीक, जाओ, बाय। जाइ छी पानि भरि कऽ, खेनाइयो नहि बनेली हँ, खेनाइ बना लेब। छोरी कोनो काम धन्धा करे है एको रत्ती? भए गेल। की, कतऽ गेल छली तू? भूला गेल छलियै। भूला गेल छली? हरदम तू भूलते रहै छी लाली, बुझली ने? तोरा काम धन्धा पर मोन रहै एको बेर जे माय हमर अकेला काम करै है तऽ हमहूँ हाथ बटा दै छियै एहिमे? होइ छौ एको बेर तोरा संग लागल काज करियै हम? अखन तो करही वाला छै तऽ हम की करी? ओ हम कोना साउसो के कही है जे हमहूँ अहाँ करे वाला छी तऽ हम किया करू? हाँ, तऽ सास तो हमर बाढ़ तोरा लऽ कऽ जकाँ मारतौ। तोरा जकाँ अगर हेतै तऽ कहबै ओकरा कि अहाँ करू, हम बैस कऽ खायब। अच्छा, बढ़नी से चूड़ देतौ, नीक जकाँ देतौ ऊपर से पिठियोटा। हाँ, बुझली? की भानस केली माय गे? कथी केलियै? भात दालि सब्जी बनेलियै हन। कथी बनेलियै हन? दालि तऽ हमरा सोहाइए नहि। तऽ कथी खेबै, रसगुल्ला? हैं, से कह ने। आलू गोभी के दम बनैते ने। आलू कोबी के दम बनबै छी। तू कह हमरा जे तू कतऽ गेल छला? बुलऽ गेल छलियै टोला पर। सब दिन टोला पर तू ही बुलै लए जाइ छी? तू ही एहन बेटी बुलक कर छी कि दुनियामे आओर कोइ छै, से पहिले कह हमरा। हैं, आ सुन ने एगो चीज। हाँ। बाबू हाँ। तोहर बियाह ठीक कऽ देलखिन हँ 2 तारीख कऽ। हमर बियाह? हाँ, तोहर बियाह फिक्स भऽ गेलौ, बियाह तोहर, बुझली? मतलब बियाह शादी की बुझै छै ई तो सब? लत्ता के कनिया के खेल। तऽ कहिया करबी बियाह? बूढ़ भऽ जेबै तब? बाबू हमरा से पूछ नहीं सकै छलखिन ना। भाय गे, जिंदगी के सवाल छै। हमरा से पूछतथिन ना लाली के तोरा केना केहन लड़का पसंद छौ, नहीं छौ? तो सब अपने मर्जी से सब किछु करऽ लगै छै ने। अरे, तोरा की पूछतो? लोग बेटी के पूछ के बियाह करै छै ना? जिंदगी हमरा जियऽ के ये ना, तोरा बाबू के तऽ जियऽ के नहीं छौ। बियाह कऽ देबी, हाथ बाँह धरा देबी, चलि जेबै। ओतऽ दुख होक, सुख होक, मरियै जरियै, तोरा सबके कोनो मतलब नहि रहतौ। तऽ तोहर गार्जियन हम छियौ कि हमर गार्जियन तू छै? माय बाप के गार्जियन बाल बच्चा होइ दुख छै। पड़ला पर माय कोनो गार्जियन नहि रहै छै, सुखे में गार्जियनो छै। एहन कोन दुख भऽ गेलै तोरा? बियाह के दिन ठेका गेलौ तऽ तोरा दुख भऽ गेलौ? लोक के खुशी के दिन होइ छै ना? तू सब दिन हमरे लगमे बैठल रहबी? तू बियाह नहि करबही? नहीं बैसल रहबो तोरा लग, लेकिन हम ई बियाह नहीं करबो, बाबू के कहि दे। किया नहि करबही? तू ही एहन बेकहल छी कि और कोई बेकहल छै दुनिया में? तोरा करे पड़तौ बियाह। हमरा से पूछऽ के चाहिए तोरा, तोरा आ बाबू के। तोरा से किया पूछबो हम? कम से कम एतबो तो पूछते ना कि एहि साल शादी करियौ कि अगला साल शादी करियौ। तोहर एतबो नहीं पूछले आ बियाह दान ठीक कऽ देली, और डेट तक फिक्स कऽ देली 2 तारीख के। अगर लोग के माय बाप जे बियाह करे है तऽ बेटा बेटी सब पूछ ले छै जे तोहर बियाह अखन ठीक के कऽ देने समय में छियौ? मायके पूछऽ पड़ै छै। पहिने नहि वाला होइ छै। समय नहीं छै कि कोढ़ी लूल लांगर आन्हर बहिर बता ककरो से करा दै छलै। बाबू के कहि दही, हम ई बियाह नहीं करबो। किया नहि करबही बियाह तू? हैं, तू ही एहन बेकहल बेटी छी कि और कोई बेकहल बेटी छै गे? जिंदगी हमरा जिए के है, ठीक ना? तोरा बाबू के नहीं, ककरो से केहनो से करा दे आ पठा दी बेटी के। कई बहुते सुंदर ओ लड़का छै, पढ़ल लिखल छै, बुझलिही? आ जॉब सेहो कऽ रहल छै। एहन लड़का तोरा कतौ नहि मिलतौ। माय बाप लोग के बाल बच्चा ले खराब सोचे छै। तोरा माय बाप पर विश्वास नहि छौ? हैं? अच्छा, सुंदर छै, सुशील छै, कमाइ छै, खोटाइ छै, मतलब समझ तऽ हिप्पी वाला बर आ कोठा वाला घर तोरा हाँ। कहै के छै ने? हाँ। माय गे, सुन ना। की? हम ना हाँ ओ खूब सुंदर लड़का छै, पढ़लो लिखलो छै, ओकरो कोठा वाला घर छै आ ऊ ना हमरा बहुते प्रेम करै छै, हमहूँ ओकरा प्रेम करै छी। तो ओकरे से हमरा बियाह कऽ दे ना, हम खुशी खुशी जिंदगी अपन गुजारा करब। आँय, ई तू कथी बाजि रहल छै? हैं, उ कोनो लड़का से तू बियाह कऽ लेबे गे? कोनो नहि माय गे, हम ओकरा जानै छी, हमहूँ प्रेम करै छी ओकरा से। तू की जानै छी? तू 2 दिन ला ओकरा लगमे गेलही तऽ तू ओकरा तू जानै छी? ई कखनो नहि हेतौ। कते दिन से ओकरा से तू बातचीत करै छली? हैं? 1 साल हुआ वाला छै। बाप रे बाप, एंगा यहाँ करे ला तू जाइ छला अंगना से निकल के गम झुकू जका तू एक डेग अंगना में नहीं रहै छला, एकटा काम धंधा तू कुछो करै छला? हैं? लेकिन माय गे, ओकरा जकाँ लड़का हमरा नहि भेटतै ओतऽ चाह वाला। ओते हमरा चाहऽवला कोइ नहि भेटतै। आ हमहूँ ओकरासँ प्रेम करै छी, हम ओकरा जानि समझि गेल छी, ओहो हमरा बुझि गेल छै कि हम ओकरा सङ्गे खुश रहि सकै छी, ओहो हमरा सङ्गे खुश रहि सकै छै। तऽ हमरा कह दे ने, तोँ नहि चाहै छी कि एकटा बेटी छौ? हँ, तऽ एकटा बेटी छै तऽ हमहूँ चाहै छियै जे हमर बेटी खुशीसँ रहए कतहु, बुझलिही? तऽ हमर खुशी ओकरेमे छी। नहि, एहन खुशी नहि हेतौ तोरा। तोरा दिमाग छौ कि नहि करती से पहिले कह। आइ काल्हि देखै छी लड़का सब हे बड़ी खुशी एकदम प्यार प्रेम कऽ कऽ आ कतहु लऽ कऽ चलि जाइ छै, बेच लै छै गे, कतहु लऽ जा कऽ बेच। तू तऽ हमरा एकटा बेटी छै कि नहि से हम पहिले कह। बुझली माय गे, लेकिन ओ सब लड़का से अलग छी। सब के एके पलड़ा पर किया तोले छै? तो वो अलग छै, वो हमरा बहुत प्रेम करै छै। गई हमहूँ करै। ककरो सुन, कहै छै ककरो कोइ दिलमे घुसल रहै छै। तोरा एनाहिते फिलसफी देखबैत हेतौ जे तोरासँ हम बड्ड प्रेम करै छियौ, लेकिन तोरासँ ओ प्रेम नहि करैत हेतौ। लड़का सब पर आइ काल्हि लोक विश्वास नहि करै छै। देखै नहि छियै ओहि गाममे जे छै से सारघाटमे केना केना भेल रहै ने? जे केना केना भेल रहै तऽ सबके एके जकाँ केना समझै छै तू? ओ अलग छै, ओ हमरा बहुत प्रेम करै छै माय गे, आ देखूमे बड़ नीक छै। कब एना करै छै? गई उ लड़का बड्ड सुन्दर छै जकरासँ बाबू बियाह तोरा ठीक केलखुन हँ। अति सुन्दर ओ लड़का छै जे कुछ कहौ के नहि। हम तऽ एते दूरमे नहि ककरो ओ सुन्दर देखै छियै तेहन सुन्दर हम छै, नहि पढ़ल करबो, हम लिखल नहि छै। करबो, हम नहि करबो। सुन ने गई, तू हमर बच्चा छै कि नहि से पहिले कह। बाल बच्चा लए माय बाप कखनो खराब सोचे? एते कठिन से तोरा पोसि पालि कऽ हमरा नहीं सभटा बेटी सोचे है। छै गार्जियन, लेकिन बच्चा के मर्जी भी जाने के अधिकार होइ छै माय बाप के, कियाकि जिंदगी पूरा ओकरा संगे ओकरा बिताबे के छै, तोरा आ बाबू के नहीं बिताबे पड़तौ। हम नहीं करबो। देखी लाली, एना नहि होइ छै। लव मैरिज आइ के लोग बियाह करै छै अपना पसन्दसँ, सारा जिंदगी लोग टपला खाइत रहै छै। ई तोरा ई लव दिमागमे मैरिज नहि नहीं सेट छै, करै लव हौ। मैरिज नहीं छै माय गे। एकरा एकरा ने लव मैरिज नहीं कहल जेतै। हम पसंद केलिए, प्रेम केलिए, वो हमरा प्रेम कलकै, हमरा पसंद करै छै, साथे जिए मरे के कसम खेने छियै। ताहिमे की होतै? तू आ बाबू अपन आशीर्वाद दऽ के नीकसँ धूमधामसँ बियाह दान कऽ देबही, हम दुनू अपन खुशी खुशी जीवन अपन वापन करबै, अब हो गेलै। गई तोरा उ बुझाया छोरा नून दूध पढ़ा के खिया देलकन। तू बात किया न मानै छै? बात मान न लाली। की ला ना करै छै से कह पहिले ना। हम नहीं बियाह करबो बाबू गई के लोग कहते। सुनते तऽ की कहतै? हमरा लोग के परवाह नहीं है, लोग हमर जिंदगी नहीं कटा देत। हम जकरा से प्रेम करै छी तकरे से बियाह, हम ओकरे से बियाह करबो। तोरा कहने तू जे कहबे से करबो, तखन तोरा बड़ देखने गेलियो बुझले। मार के मार हार गोड़ तोड़ के बैठा देबो। एतना के जबरदस्ती बेटी के तू जे करबे से हेतै गे ना। सनकल कहाँ हम के ओकरा से रतन प्रेम करै छी, हम ओकरे से बियाह करबो। एहन कोनो प्रेम प्रेम नहि बुझै छै तऽ ठोटरी दाब देबै एकदम, फसरी लगा लेबो ओना कहाँ बान्हि कऽ मारि देबो ओते, बुझले? बाप रे, हम नहि सोचने छलियै जे कखनो एहन आवारा गुंडा निकलत ना। कने ले बैठल है मोन तऽ जे बाल्टीना से कपार फोड़ कऽ राखि दे, बाल्टीना से कपार फोड़ दिया एहिठिन। आगल पागल बच्चा कहाँ के रहतन? तोरा दिमाग काज करै छौ कि नहि? माय बाप जे कहत से नहि करती ना। अखन कुड़हर टेंगाइ रहै तऽ तोरा हम दू खंडी काटे काटि कऽ राखि देतियौ। दिमाग नहि काज करे करती। माय बाप हमरा की कहि रहल यऽ, नहि कहि रहल यऽ। अही लए ई जाइ छलै दू दू घंटा चारि चारि घंटा ई बाहर रहै छलै। हम केने गेलै कोन कर्म करैया कुकर्मी बेटी कहाँ के रहितन। चल घर चल, चल घर। आ एको बेर जे निकलबे तऽ टांग हाथ तोड़ कऽ अतै बैठा देबौ। तोहर चलतौ? माय बाप हम छियौ, पायदा तोरा हम केने छियौ। हम जे करबौ से हेतौ, से तू सोच कर रहिया आ निकल कऽ देखी आब तू। आबै छी हम। हेलो। हाँ हेलो। कतऽ छियै मंगला? घर पर। हम अहाँसँ भेटऽ चाहै छी। कथी लए? की होलै? अहिना मन भेलै भेटक। अच्छा, कतऽ? ओतहि जतऽ भेटै छै। ठीक होता ने। ठीक छै। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना, वादा तो टूट जा। लाली, अचानक कथी ला फोन कऽ देलही हैं? अहिना। अहिना की बोलू? नाराज कथी ला छी? किछु नहि। देखी, एना उदास रहबी तऽ काम चलते? अरे प्यार करै छी, प्यार किया तो डरना क्या? की बोलो, माय कुछ कहलको, मारलको, पिटलको? देखी, आ भेंट करे ला बुला देलियै ना, जे गुमसुम बैठल रहबी तऽ काज चलते? कनी हँसियौ न सजनी, गुलाब कहैया, कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैए फूल झरि झरि कऽ ये फूल झरि झरि कऽ अहाँसँ सवाल करैए कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैए कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैए। कहू ने की भेल, कथी लए नाराज छी? अहाँ से नाराज नहि छी। तऽ फेर एना कैला मन हुआयल छियै? बाजू ने की भेल? हमरा प्यारमे कोनो कमी भऽ गेल की? नहि। तऽ फेर कहलियै कि की कहलो नहि जाइए आ चुप रहलो नहि जाइए। अरे कहू ना, जे भी मन में गिला सिकपा रहे ना तो एकदम दिल खोल के कहे के चाही। कहू। कहब तऽ अहाँके बुरा लागत, लेकिन की कहू, बताबऽ तऽ पड़बे कर। अरे बुरा कैला लगते, अहाँ कहू तो सही। कहलहुँ कि हमर माय बाप 2 तारीखके हमर बियाह दान ठीक कऽ देलकै। हँ, ई की बाजि रहल छी अहाँ? ठीके कहै छी। 2 तारीख के अहाँके बियाह ठीक कऽ देलक हन? जल्दी जल्दी में सब किछु कऽ देलकै। और अहाँ राजी भऽ गेलियै? वएह कहल अहाँके बजेने छियै, हमरा माफ करब, हमरा भूल जाउ अहाँ। बस भऽ गेल, अहाँके प्यार के भूत उतरि गेल, प्यार के गर्मी सब खत्म भऽ गेल। एहन बात नहीं छै। सही में कहे गेलै कि तिरिया चरित्र दैबो न जाने, जब देवता पिता नहीं जानलकै तऽ हम तऽ इंसान छी। हैं, अहाँ तऽ सिन्दूर लऽ के आयल रही कि हमर मांग भरि दिया, एक दूसरे के पति पत्नी भऽ जाब। आ जब हम अहाँके मांग भरली, अहाँ हमर पत्नी भेली, हम अहाँके पति भेली, आ my बाप अहाँके साड़ी दोसर जगह सेट कऽ देलक, बस ओकरा से राजी भऽ गेलै बियाह करै ला। हमर सिन्दूर के कोई कीमत नहीं। एहन नहीं छी, हम मजबूर छी। बस रह दियो। अहें संसर लड़की ना भोला भाला लड़का के जाल में फंसा के अपना साथ ऐसा ही व्यवहार करे, सुलूक करे। हम रहब तो हमरा दिल में ही रहब, लेकिन हम मजबूर छी, हमरा ही शादी करऽ पड़तै जतऽ हमर माय बाप कहै छै। बस रह दियो। अहाँ के मुँह से ई जवाब सब नहीं निक लागि रहल है। सुनना, हम तोरा बिना एक पल नहीं रह सकै छियौ, तू हमरा से जुदा नहीं भऽ सकै छी लाली। हम तोरा से प्यार करै छियौ, दिल से प्यार करै छियौ। तू कह दी कि ई सब बात झूठ है, कह दी झूठ है। तू शादी करे ले तैयार तू केना भऽ गेली? हम तोरा दिल जान से प्यार करै छियौ, तोरा बिना नहीं रह सकै छियौ लाली। देखू हम मजबूर छी, प्रेम तऽ हमहूँ अहाँसँ ओतबे करै छी, लेकिन हम मजबूर छी। अरे कोन मजबूरी? अहाँ हिम्मत बानू। सुनू सुनू ना, हम यहाँ नहीं रहब, अहाँके हम कहीं दूर लऽ के राखब, ओते डेरा लऽ के हम गाँव में नहीं रह देब अहाँके। चलू अखने चलू हमरा ई साथे। नहि भऽ सकै छै, हम अपना माय बाप के खिलाफ नहि जा सकै छियै। अरे सुनू सुन ना, अहूँके माय बाप जतऽ अहाँके बियाह दान कऽ देत ओतऽ कऽ लिअ। हम नहीं कऽ सकै छी, हम अहाँ से दिल से प्यार करै छी, अहाँके हम दिल से चाहै छी। अगर अहाँ नहीं मिलब तऽ अभी दुनिया में जी के हम की करब? एहन नहि बाजू, जिंदगी जिए के सबके हक छी, मरऽ के बात नहि करू। सुनू हम मजबूर छी, हमर माय बाप हम जे अगर नहि करबै बियाह, एकेटा छी हम लाली, बेटी। हम तोरा बिना नहीं जी सकै छियौ। हमर माय बाप तू किछु अगर नहीं कऽ मिलबी देतै। तऽ हम मरि जेबो, हम नहीं रहू लाली। तू तू हमरा छोड़ के तू नहीं जा सकै छी। तू हम बात मानू ना, हमरा भूल जाओ। सुन ना लाली, बात तू हमर समझे के कोशिश कर। की बात समझू हम? अहाँके जे करबा के ये करू, मरे के ये मरू, जिंदा रह के ये तो जिंदा रहू, लेकिन हम अपना माय बाप के खिलाफ नहीं जा सकै छी। जन्म हमर माय बाप देने छी तऽ जतऽ बियाह दान करतै हमर माय बाप करतै, भले हम मजबूर छी, लेकिन अपना बाप के पगड़ी नहीं गिराबऽ चाहै छी, नहीं खसाबऽ चाहै छी। अहाँके जे करऽ के ये करू। सुन ना, तू बात समझे के किया नहीं कोशिश कर छी? हम तोरा सामने हाथ जोड़े छी, हम तोरा बिना नहीं जी हम सकै आपके छी। सुनऽ नहि हम चाहै तोर छी, प्यार समझऽ नहि पकड़ै चाहै छियौ, छी। तू बात समझे के कोशिश कर लाली। कहि रहल छी ना। हम तोरा से सच्चा प्रेम करै छी, हम तोरा बिना एक पल भी नहीं रह सकै छी। तोरा दुआरे घर परिवार माय बाप हम सबके छोड़े ला हम तैयार छी मजबूर लाली। छी, हम मजबूर तू छी, बात छोड़ू। समझे के कोशिश कर लाली। एते बड़का धोखा, एते बड़का धोखा हमरा साथे। ई दुनिया में जी के हम की कर, ई दुनिया में हम जी के की करब जब एते बड़का धोखा हमरा साथ केलक। नहीं, यार नहीं रह। कुछ मिलबो नहीं करे, जाउर मारे खा के मर जेते। हम जी के की करब। ठीक छौ लाल, तोरा जत्ता मन करो तत्ता तू बियाह कऽ ले। तू तोहर हम काल छलियौ ने। हे भाई, हमरा माफ कऽ दिअ। हे भगवान, माफ कऽ दिअ। ओकरा दिलसँ हम चाहै छलियै, ओकरा बिना हम नहि रहि सकै छियै। आ केना जीते जिंदगी हम ओकरा देख सकै छियै कि कोइ दोसर लड़का ओकरा मांग भरतै, ओकर देह छूतै, ओकर शरीर छूतै? हमरा ई बर्दाश्त नहि भऽ सकै, हरगिज नहि।